आओर हम एखन आयल छी खेत पर आ खेत पर धान कटाइ शुरू छै तऽ एहिठाम रहऽ पड़ै छै आओर देखाबै छी केहन केहन धान होइ छै। एखन देखियौ फिलहाल अहाँके अब तक धान कुटेलियै, ठीक छै। देखै छियै दाउन भेलैए। आब तऽ दाउन जे छै से मशीनेसँ होइ छै। पहिले तऽ दाउन होइ छलै बरद, ओहो दलानपर होइ छलै। आब ओसभ सभ सिस्टम गेलै, सभटा भऽ रहल छै मशीनेसँ। एतहु देखियौ ईसभ सभ मशीने, ईसभ मशीनेके पुआर छै। दाउनो होइ छलैए तऽ ईसभ देखै छियै। देखियौ एखन किछु लागल छै आओर हैया धान पूरा पसरल छै। एखन हम आयल छी अपन धानके खेतमे आओर देखियौ धान कटायल छै ई। आओर ईसभ देखै छियै खुट्टी सब, ईसभ छै ने, ईसभ अहाँके खेलाइमे, खेलाइ कालमे पएरमे गड़ै छै। कोनो कोनो खुट्टी मजबूत होइ छै। आओर आगू आउ, धान केना केना कटाइ छै आ केहन केहन धान होइ छै सबटा देखाबै छियै। दू तरहसँ धान कटाइ छै, दू तरहसँ। देखियौ ई देखै छियै, ई अहाँके भेल, एकरा लोक कहै छै नार, ठीक छै। धान जे कटाइ छै ने तऽ दू तरीकासँ कटाइ छै। एकटा होइ छै छोपुआ, आधासँ छोपलक, ओकर भेल दाउन। ओकर दाउन होइ छलै पहिले, आब तऽ मशीनेमे होइ छै। सीधा धान कटाके आयल मशीनमे ओकरा पर। देखियौ एखन जे लऽ जा रहल छथि माथ पर 3टा बोझ छै धानके, बुझलियै। ओ धान जड़िसँ कटायल छै। एकटा धान होइ छै आ जड़िओसँ कटलक आओर तकर बाद छोपलक सीधा, ओकर जे शीश होइ छै ने, शीशके छोपलक, जकर दाउन होइ छलै। तऽ हैया देखियौ ई छै नार, ई छोपुआ छै छोपलके। आओर एकटा होइ छै जे सीधा जड़िसँ काटू, जकर जे झराइ छै पाँच बाँझि बान्हि कऽ चौकीपर, उखड़िपर, ई सब पर झराइ छै, पक्कापर जोरसँ झाड़त तहन धान होइ छै। तऽ से सिस्टम छै धानके। तऽ आब एखन सबटा ई सब पूरा नारे छै टोटल। गाय महींस सबके एहिमे कुट्टी काटि काटि कऽ खुआएल जाइ छै। इएह सब छै नार, एकरा लोक नार कहै छै। देखियौ पूरा कटा गेल छै एखन। आओर आगू आओर देखाबै छी। ओतऽ देखेने रही, ओतऽ देखेने रही ओ नार छलै। आओर ई जे छै तऽ देखियौ ई जड़िसँ कटायल छै। एकरे की करै छै, इएह पूरा ने एकरा अहाँके शीश छकरि देलक, छोपलक, भऽ गेलै, ओ गेलै सीधा डाउनमे। आब तऽ मशीनके सिस्टम छै। नार हुए कि धान हुए, सब जकरा नार कट रखबाक रहै छै ओकरा, जकरा गाय महींस छै ओ राखत, जकरा नहि छै सीधा अपन ट्रैक्टर मशीन अनलक, धान भऽ गेलै, सब पुआर बनि गेल टोटल। सबटा टूटा, सबटा कटा गेलै पूरा। किछु किछु जे एखन आधा सीधा एखन जे लेट वेराइटी जे रोपने हेथिन ओ सब एखन छै। देखियौ ई वला जे छै पसरल जे धान देखै छियै, एहि सबमे सबमे पानि लागल छलै तऽ सुखेतै तकर बाद ने। तऽ काटि काटि कऽ सब पूरा राखल छै सुखाइ लए। तऽ सुखेतै तकर बाद या तऽ छोपुआ या तऽ पूरा लऽ जाउ झाड़ै लए। एनाहिए पकड़ाइ छै हमरा, देखियौ पकड़ै छियै, ई पूरा तरहसँ पकड़ाइ छै। झाड़ा कालमे बस सीधा झड़ाइ छै, ओना छकरि देलक। कए बेर कहबै एकटा बात बुझि जइयौ, बुझिते हेबै, बुझबै की। ई सब पूरा एखन लागल छै, सब कटेतै। आओर एखन पहिले पहिले की एखनो कटाइ छै जे हाँसूसँ काटै छलै बैस कऽ अपन भरि भरि दिन लागल लागल। आब मशीन चललैए ट्रैक्टरवला, छपटिते सीधे निकलि गेल एक लाइनसँ, एक कोलासँ दू कोला आयत, चारू कात छपलक, भऽ गेलै तुरत खतम। कोनो टाइम नहि लागै छै कनिको। आ तऽ जतऽ पर सेट कऽ दियौ ओतबे पर काटत। पहिने छलैए जड़िसँ अपन कटलक, दोबारा फेर कटलक, आब किछु नहि छै से सब सिस्टम सब बदलि गेल छै। आधुनिक एकदम पूरा हथियारसँ लेस सबटा काज होइ छै, कोनो दिक्कतके बात नहि छै। आब पहिने होइ छलै जौन ताकू तखन आउ तहन बजाउ, दू बेरके जाउ ओकरा पूछै लए। आब से सब बात नहि छै, मशीन आनू, काटू, पाइ दियौ, हटाउ, बात देखै छियै पूरा ई नार पड़ल छै। नारक ताल जे कहै छै, नारक ताल जे पर कूदै छलियै वएह नारक ताल इहे के होइ छलै। ई पूरा देखियौ, ई पूरा अहाँके नारे देखैत हैत सब। ओतबा कटेलैया, ओतबा देखियौ ओतबा छै एखन, ओहो सब पूरा कटतै कियाकि भीजल छै, ओहो कटा कऽ सुखेतै सबटा। देखियौ बोझ जे बनाइ छै ने, एकरा अहाँके पुआरैके जाहिमे सब जाहिमे जाहिमे देखियौ धान लागल छै शीशके, ओ लम्बा एकरा झाड़ि कऽ एकरा भिजा कऽ तकर बाद पूरा ऐंठ कऽ एकदम एना एना पूरा ऐंठल जाइ छै। आ ऐंठलाके बाद जोड़ि कऽ एकरा लोक कहै छै जुन्ना, जाहिसँ बोझ बनाइ छै। देखियौ ई सब राखल छै आ सबटा एहिपर गेटेतै। आ बोझ बान्हैके सिस्टम की छै से हम कहै छी। ई एहि मुँहे राखल छै, दूर जो, दूर जगह पूरा ले, दूर जगह। ई एना राखल छै आओर ई ई एहि मुँहे राखल छै। आओर आब जे ई उठेबै तकरा एहि मुँहे रखबै, एहि मुँहे अन्दर। आओर तकरा बाद एक पहिले एकरा तरमे ई रखबै, बाद कसि कऽ ठेहुन लऽ कऽ दबा दबा कऽ ओकर बाद बनायल जाइ छै। एना बोझ बनै छै। खेतमे कनि मनि कनै छियै काज तऽ बुझल अइ हमरा। तऽ चलू आब एतबा खेत कटाइ छै, एतबा वीडियो देखियौ अहाँसभ। आओर धाँइ धाँइ जे छै ने शेयर कयल करियौ, ठीक छै? आ पेजपर आबै छी तऽ फॉलो जरूर करबै, कियाकि मिथिलाञ्चलके टोटल जतेक मिथिलासँ रिलेटेड सब चीज वीडियो हैत, मैथिलीएमे रहत, सबटा रहत। देखियौ अपना हमरा सबके हमसब जिममे एते जे छै माथ पर उठा कऽ कमसँ कम 1 किलोमीटर चलै छै। ईसब लऽ जेतै घर पर, घर पर डाउन हेतै। आ एतऽ ललबबुआ सब रहै छै। आब एखनके आइ काल्हिके लड़का सब, बच्चा सब ने ललबबुआ रहै छै। माथ पर की एकटा बोझ उठायल नहि हेतै, तेहन स्थिति भऽ गेल छै। आ ईसब पहिलेके आदमी सब बोझ लऽ लऽ कऽ 3-3 4-4 बोझ एना कऽ बान्है छलैए बोनि दुआरे कि मतलब मुँह देखाइ नहि छै, पूरा माथ तक एतबा दूर किछु नहि देखाइ छलैए। एहन स्थिति रहै छै, पूरा झपायल रहै छै, तखन लऽ जाइ छै 1-1 किलोमीटर 1.5 किलोमीटर चलि कऽ। आब ने टायर गाड़ी भऽ गेलै, ट्रैक्टर भऽ गेलै, ईसब भऽ गेलै तऽ लादि कऽ लऽ कऽ चलि जाइ छै टेम्पू सब। पहिने एनाहिए काटू, बान्हू आ घर लऽ जाउ, से सिस्टम छलैए। तखन झाड़ू, तहन ओसाउ, धान जे ओसायल जाइ छै लगा लगा कऽ, तकर बाद जोखू, नापू जेना जोखब से तराजूसँ जेना, तखन बँटवारा होइ छलै आधा आधा, से सिस्टम छलै। आब आब तऽ एतहि जोखायल एतहि कटायल मशीनवला सिस्टम छै, सब तुरन्त घरपर पहुँचेलक, से भऽ गेल छै। सब पुरना जमानावला खेला सबटा चलि गेल।